नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। बिहार में नव डीजीपी के नियुक्ति लऽ कऽ गहमा गहमी तेज भऽ गेल अछि। आ हैत किएक नहि, 19 दिसंबरे के तऽ नव डीजीपी के नामक घोषणा करबाक छै, जाहिके लेल यूपीएससी बिहार सरकार के 3टा नाम भेज देलक अछि। अंतिम रूपसँ एकटा नाम पर मोहर लागत आ बिहार के नव डीजीपी भेट जेतै आ नव डीजीपी बिहार पुलिसक कमान सम्हारि लेता। संघ लोक सेवा आयोग अर्थात यूपीएससी बिहार सरकार द्वारा डीजीपी पद के लेल भेजल गेल 11टा नाम में सँ 3टा नाम पर अंतिम मोहर लगा देलक अछि। से यूपीएससी के बैसार में तीनू नाम पर सहमति बनल। यूपीएससी के अनुशंसा बिहार सरकारक मुख्य सचिव के पठा देल गेल अछि आ आब बिहार सरकार एहि 3टा नाम में सँ कोनो एकटा नाम के बिहारक नव डीजीपी के लेल चुनत। से ई कहल जा सकैए जे बिहार पुलिसक नव कप्तान के हेता से बहुत जल्दी तय होबय वाला अछि। अगिला 3 दिन में बिहार के नव डीजीपी घोषणा होबय जा रहल अछि। नव डीजीपी कार्यकाल कम से कम 2 सालक हैत, जाहि के लऽ राज्य सरकार द्वारा डीजीपी रैंक के कुल 11 अधिकारीक सूची केंद्र सरकार के पठाओल गेल छलैक, जाहि में सँ 3टा नाम पर अंतिम मोहर लागि गेल अछि। एहिठाम ई बुझब जरूरी छैक जे बिहार ट्रेनिंग के डीजी आलोक राजक सेवा दिसंबर 2025 तक अछि, जखन कि आर एस भट्टी 30 सितंबर 2025 तक अपन कार्यकाल में छथि। तहिना शोभा अहोतकर 30 जून 2026 के रिटायर हेती। सूत्रक मानी तऽ यह 3टा नाम सबसँ आगू चलि रहल अछि। मौजूदा डीजीपी ए के सिंघल 19 दिसंबर के रिटायर भऽ रहल छथि। हालांकि सरकारक कोनो अधिकारी या प्रतिनिधि एहि बारे में अंतिम नाम बताबऽ से एखन धरि परहेज कऽ रहल अछि। मुदा एहि सबसँ फराक महत्वपूर्ण गप ई छैक जे बिहार के नव डीजीपी चाहे जे बनैत, हुनका सोझा मारिते रास चुनौती हैत, खास कऽ कानून व्यवस्था के लऽ कऽ। तऽ ई एकटा महत्वपूर्ण खबर जे 19 दिसंबर का बिहार पुलिस के नव कप्तान भेटा जा रहल छैक, जकरा लेल अंतिम 3टा नाम पर यूपीएससी मोहर लगा देलक अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर डॉट कॉम पर विजिट जरूर करी।